समयमे कल्चरल वैल्यू सिखायल जाइ छलै, संस्कार देल जाइ छल अक्षरके ज्ञानके साथ साथ, लेकिन अखन बेसी ई कोर्स पर, सिलेबस पर फोकस कयल जाइ छै, कोर्स पढ़ायल जाइ छै। ओना जे प्रैक्टिकल नॉलेज देखबै तऽ अखनके स्टूडेंट्सके नहि छै। तऽ कते तक अखन परिवर्तन आयल छै एहि सबमे? हँ, परिवर्तन तऽ बहुत एलै। आब जे छै से पहिने, बहुत पहिने जे हमसभ जहिया पढ़ैत रही अथवा हमरा सभसँ पहिनेवला जे सिचुएशन रहै पढ़ाइ लिखाइके, तऽ ओहिमे गुरु होइ, आब शिक्षक भऽ गेलै। शिक्षकके निर्धारित ओकरा समय छै, शिक्षकके निर्धारित सिलेबस छै, निर्धारित किताब छै, ओ अहाँके पढ़ायल जाइ छै, ओ अहाँके रटायल जाइ छै। अहाँ नहि पढ़बै तऽ कहत कि रटि लिअ, कहल जाइ छै रटि लिअ, अहाँ नहि समझबै तऽ रटि लिअ अहाँके। तऽ ओ रटन्त विद्याके विकास भेलै, ज्ञानके विकास नहि भऽ रहल छै। अहाँ पाठ्यक्रम पढ़ि लेलियै, ओकर क्वेश्चन अहाँ लिखलियै, ओकर आंसर अहाँ लिखलियै, तैयारियो अबै छै एखन। आ एखन बहुत रास ए आइ सब चलि एलै जे तैयारी ओहूठामसँ लोक कऽ लै छै। तऽ ई क्वेश्चन आंसर भऽ सकै छै, लेकिन ज्ञान जे छै, भीतरसँ ज्ञान जकरा कहै छै, संस्कार जकरा कहै छै, से नहि भऽ सकलै। हम अहाँ जे पश्चिमी मूल्य मान्यतापर आधारित शिक्षामे जेबै तऽ अपन संस्कार तऽ हेरेतै। आ अपन संस्कार, अपना सबके पूर्वीय संस्कार, खास कऽ अपना सबके पूर्वियोमे बहुत रास पूर्वीय भऽ जेतै, अपना सबके संस्कार जे क्षेत्रके छै से बड़ा परिष्कृत संस्कार छै, से गौरवसँ कहल जा सकै छै। तऽ एहि संस्कारसँ मेल खाइत शिक्षा अबितै जँ, होइतै जँ, आबो होइ, से एकटा आवश्यकता छै जेना बुझाइए एखनके शिक्षा प्रणालीमे कि संस्कार केना हेतै, केना नैतिक बनतै आदमी। नैतिकताके ह्रास बहुत भऽ गेलै ने।